गाइज, आइ हम जाइ छु नहर पर बुलै के लेल। तऽ इएह छै हमरो के कपड़ा। आब हम गमछा लेलहुँ, आब निकलि गेलहुँ दोस्तके संग करै लए। तऽ आब हम आओर हमर दोस्त जाइ छु नहर पर घूमयके लेल। देखू, आब हमरो के चलि एलियै। देखू, हमरो आर गाममे कतेक थाल छै। लोग आर ओहिनाहिते आड़ि आर काटि कऽ छोड़ि दै छै। तऽ आब हम चलि एलियै नहर पर। देखू, हमरो के नहर इएह छियै। ई इएह पुला पर हमरो के टपै छै आओर हम अपना चाचो लग जेबै। तऽ पहिने हम ई पुला आओर देख लिअ, कै दऽ कऽ जेबै। तऽ आब हम कने देर गाछ तर बैठेबै, हम आओर हमर दोस्त। तऽ आब कने देर बैठ कऽ तब चाँच लऽ जेबै। आब जेबै, जाइ छियै चाँच लऽ। तऽ हम पहुँचैवला छियै। इएह नहरमे लगान छै, नहरो देखा दै छी। इएह छै नहर, इएह ठाम चाँच लगान छै। देखू, माछ एको गो नहि छै। तऽ आब हम घर जाइ छियै। हमर वीडियो अच्छा लगल हैत तऽ वीडियोके लाइक, चैनलके सब्सक्राइब करि देब।